कि हरे राम भाई के लड़का हरिया हरिया जकरा लोग कहै छै। हाँ, अभिये जाइ छी हम। जजमान, हाँ ये घर है। ओ जजमान, ये के हल्ला करी है? किनका देखी है बाहर निकल के? कहलिए जजमान। ए पंडित जी प्रणाम प्रणाम। हाँ, आनंद रहू आनंद रहू। काका कहलिए जजमान जी, हम अपना ही भैया अइलो है। हमरा ला? हाँ। कोनो काम? काम है तो कहलिए अपने के बतवा तो जवान है, है ना, है ना? आए, हम कहलिए जजमान जी अपने के बतवा बिना मतलब के बिना सैती के भैर गांव नूरपुर नूरपुर के पार रहिया। यो पंडित जी, हाँ? अहाँ के शरम नहीं आबैया? हमरा बेटा के बारे में किए एहन बात बजै छी अहाँ? बहुत कथी बजा गेल? नहीं नहीं, से नहीं कहलिए जजमान जी, अपने के बतवा 4 गो 5 गो थारा के लऽ कऽ आ बैठ के जे रहिए तेकर मतलब के भाषण करे। यो पंडित जी, 4 गो 5 गो छाड़ा नहीं बतवा वहां जाके कथी मौका है सब पे। हे भगवान, कहलिए जजमान जी, हाँ। अहाँ के बतवा तो पढ़ल लिखल है, है ना? अहाँ के बतवा के लागी, अहाँ के घर के लागी एकटा स्पेशल कन्या खोजने छी हम। हाँ, है कन्या, वही कन्या के हम डिब्बा में बंद करके भेजली। हाँ, डिब्बा में? हाँ, हाँ। ताकि कोनो दोसर पंडित जी हाँ। ओकरा नहीं देख ले आ अपना जजमान में नहीं विवाह करवा दे। बुझलिए? लड़की, हाँ। लड़की कते सुथर है जजमान में? हाँ। नहीं पूछू, है देख में एते है गोर धबधब चेहरा है, है एते जो कलस है, लड़की एते गोर है जजमान में। हाँ। रात में जब बिजली के लाइन कट जाए आरो सामान बुझाए चाहे नहीं बुझाए, मुदा करिया चाहे ना नहीं बुझाए, कते गोर है। ओतबे नहीं जजमान में। हाँ। कन्या खाइल पियल घर के है, 2 दिन खाए लागी नहीं देवे, शरीर में कोनो फर्क नहीं पड़े वाला है। हमरा दिक्कत ना है, हमरा से दुना दिन ना मटाई है। यो पंडित जी, हाँ। अरे लड़की मोटकी रहे पतर के रहे पतलर के रहे ना फल के रहे करके भी रहे। अच्छा। अरे हमरा कौन लेना दे? हाँ, जाए हो जाए हो, उच्च विचार अपने के जजमान में उच्च विचार है। कले पंडित जी, हाँ। आ दिए वाला केहन पार्टी है? नीच विचार है देते देता है? दिए लगी तो देता है। हाँ। हाँ, देते। कले हाँ, हाँ। पंडित जी, हाँ। अहाँ के तो मालूम है बेटा पढ़ल लिखल है। हाँ, हाँ, ये मालूम है। है, 2.5 लाख के महीना जजमाने पठबिए विदेश से आके। हाँ, सेहो मालूम है। आ खेत के कैसे मालूम हबा? मालूम है, घर दू में खेत है। हाँ। है, 2 गो भैंसी है। हाँ। फुलबाड़ी कते 4 कट्ठा में है कि 10 कट्ठा में फुलबाड़ी? 10 कट्ठा में। 10 कट्ठा में फुलबाड़ी है। है, कथी के कमी है? कुछो के कमी है। पंडित जी सुनो, हाँ। काला देखियो दिया के है बेसी कला कुछो का दियाला पंडित जी। हाँ। 5-6 भर सोना का भी दे दियाला। अच्छा। आ बेसी कैला देते कोनो हमरा देते अपने बेटी के ना देता तो कहबी ना 20 किलो चांदी दे दिया लागी कहबे। 20 किलो चांदी? हाँ। 5 भर सोना? हाँ। अरे जजमान ने? हाँ। नहीं बगे वो हमर बाप अगर मानी छी तो कहू। हाँ, कहू ना। कहलिया, हाँ। 5 भर सोना जे देतै, हाँ। बुझलियै? तो 2 भर कन्या के बना देबै, है ना? आ 3 भर के अही बना लेबै, है ना? यो पंडित जी, एहन बात किया बजै छी? हमरा नहि कोनो संशय लेबो कर। ओकर बेटी अपने हमरा नहीं चाहिए। अच्छा, तो कोनो बात है। जजमान ने बात फाइनल बुझियै? हाँ, हाँ। लिए चलै छी। श्री गणेश आइ नमः। यो पंडित जी, ये नियाव ना बिसरि गेलियै। आँय? एगो बात कह के भूल गेलियै। कथी? ये जरूरी बात। कौन जरूरी बात? ये पलंगरी का भी बेसी दाम वाला कैला देता है। हाँ। 3 लाख रुपया वाला दऽ देतै ना। 3 लाख वाला कौन? हाँ। वो बॉक्स पलंगरी अभी से। हाँ, ठीक ठीक जजमान जी, हाँ। बढ़िया सोच अपने के ये बढ़िया सोच है। बॉक्स पलंग पर से गिर भी कहीं तो चोटो नहीं लगते। कला बॉक्स पलंग पे बेटा के रहै छै। ए पंडित जी, अहाँ के ना बजे से सुन पहला जाके जल्दी से फाइनल करू बात सब बियाह कथी शादी। छियै? लू जजमानी, चलै छी, नमस्कार। नमस्ते। लो पंडित जी, ये जरूरी बात भूल गेलै ने। देखो पंडित जी, हाँ। ये एगो जरूरी बात हम केथी भूल गेलै मालूम है? आ छाड़ा सब जते बराती हाँ। तो बिन दारू पीने तो जेबे ने करी बराती। अच्छा। तो खर्चा पानी लगा अभी 5 लाख रुपया दे लागी। खर्चा पानी लागे 5 लाख। हाँ। ओ, होटल किन लेती 5 लाख में। जजमानी। हाँ। एगो ना एगो बात हम कहू। कहू ना। हमरा एगो चीज समझ में नहीं आ रहा है। मान लो बरियाती में छड़ा सब तो दारू पी के नची छै, है ना? आइ काल्हि जनानी सब डीजे पर बिना दारू पीने तीने में रहै छै नची। यो पंडित जी के ये बात बजे छै? अरे डीजे बजे तो अपने अपने नचा जाय है। आइ? हाँ। ओहिमे अपने नचाइ छै। अपने बने। महिला सब दारू पी के तो नहीं नची है। आज तो महिला जी चली तो हमें ना। पंडित जी। हाँ। आ सुनू, एगो बात और कह दै छियै। अच्छा, कहिए दू। जल्दी से कहबै ब्याह के तैयार करा फटाफट, फटाफट कुछो नहीं देता है। अच्छा। आ वो हाँ गतिया आ बुलेट गाड़ी कभी दे दे लागी। बुलेट गाड़ी? हाँ। अहाँ अपना बेटा लागी? हाँ। है जजमानी, बेटा है उलबू खा। जजमानी, अहाँ के बेटा बुलेट पर जे चढ़त तो बुलेट पर चढ़ले चढ़ले हॉस्पिटल में जाए। यो पंडित जी, अहीं चल जाए हॉस्पिटल, हमरा बेटा के बारे में अलग से बोली नहीं बोलू। हमसे बात नहीं कर लिया। अहाँ के बेटा से भारी बुलेट हो जाए, अहाँ के बेटा वैसे कनी हौला है। कोनो बात नहीं, लू जजमानी, फाइनल बुझिए, लू जाए छी। यो पंडित जी, गई माई गए, हे भगवान। इनियो पंडित जी। काय कथी आओ? करू, कागज पेन लाओ, कागज पेन लाओ, घर हम सब लिखी छी, कथी कथी चाहिए अहाँ सुन के? पंडित जी, कुछो नहीं चाहिए, मसाला पीसे वाला एगो मशीन का भी दे दे लागी। हे, ऊ जे बिजली में घुसा दे, गिर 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 आए है ना? आए, ठीक ठीक जजमानी। हाँ। बढ़िया सोच है ई। आइ काल्हि तेजा मिरचाई अली है, बुझलिए? तेजा मिरचाई से सिलौटी में मसाला जे पीसी छै, मारे हाथ फकफकाइत रहै छै। आ आब मिक्सर रंग देतै, उ मसाला पीसे वाला गिर वाला मशीन, तऽ अहाँके हाथो नहि भकभकत, ताहि मसाला वही में क्यों पीसतै। पंडित जी, ओकर बेटी पीसते, हम केला पीसब? ओकर बेटी पीसते? हाँ, अपना बेटी के देती, हमरा केला देते? से तऽ मुँह कान से बुझाइ अहाँ कोनो काम नहि। आधार 1 किलो आलू डाले।